अहाँ सबसँ आग्रह यऽ जे दुर्वाक्षत मिश्र मिथिलाक्षर चैनलके लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी और घंटीके दबेनाइ नहि बिसरबै। जय मिथिलाक्षर। नमस्कार, जय मैथिल, जय मिथिला, जय दुर्वाक्षत मिशन मिथिलाक्षर अभियान। अपनेक लोकनि तृतीय चरणक अभ्यास के अंतर्गत विशिष्ट चरण में 3 वर्णक 4 वर्णक अभ्यास करै छी। आउ आइ 34म दिनक अभ्यास में 3-4 वर्णक अभ्यास के किछु उदाहरण बतबै छी। सो तोरो संयुक्त, तो सोनो संयुक्त, सो थो यो संयुक्त। एकर उदाहरण देखियौ। जेना हम लिखै छी शास्त्र, देवनागरिक में हम लिखलहुँ शास्त्र। आब हमरा मिथिलाक्षर में लिखबाक छै शास्त्र, तो हम स लिखलहुँ, एहिमे फिर आ के मात्रा लगेलहुँ, एहिमे फिर स लगेलहुँ, आ एहिमे त्र लगा देलहुँ। ई भऽ गेल शास्त्र। फेर देखियौ हम लिखै छी कृ त स्न, कृत्स्ना। तऽ आब हम एकरा रूप परिवर्तन भऽ जाइ छै। करिकार लेलहुँ, फेर त के ई एहन तरहक मात्रा देखेलियै, फेर एहिमे स लेलहुँ, फेर एहिमे न लेलहुँ। फेर देखियौ, फेर देखियौ हम लिखै छी स्वास्थ्य, स्वास्थ्य। तऽ पहिने हम स बनाबै छी, एहिमे व बना देलहुँ, एकरा आकारके मात्रा दऽ देलहुँ, फेर हम स बनेलहुँ। स बनेलाके बाद एहिमे 2 जकाँ दऽ देलियै आ फेर एहिमे य बना देलियै। तऽ की भऽ गेल स्वास्थ्य। आउ फेरसँ देखू 34म दिनक अभ्यासमे स तोरो संयुक्त, त सोनो संयुक्त, स थोय संयुक्त। जेना हम लिखलहुँ शास्त्र, तऽ स आकार सा, एहिमे स तोरो संयुक्त लिखलहुँ, ई भऽ गेल शास्त्र। ओनाहिए हम कृष्ण केलहुँ हँ, करिकार त सोनो संयुक्त कृष्ण, क के रूप परिवर्तन भऽ गेलै। ओही ओनाहिए स्वास्थ्य, सव संयुक्त, सथय संयुक्त, तऽ स मे व के मात्रा लगा कऽ इहेमे स मे थ लगा देलहुँ, य लगा देलहुँ, ई भए गेल स्वास्थ्य। सीखैत रहू, सिखबैत रहू। जय दुर्वाक्षत, मिशन मिथिलाक्षर। नमस्कार।